पीस रहो, चाय पीबै छी? नहि। तऽ दूध पीबै छियै। दूध पीबै छियै? हाँ। चाय जकाँ पीबै छियै? नहि दीदी, मम्मी जकाँ पीबै छियै। मम्मी जकाँ? मम्मी मम्मी दूध पीबै एना कऽ कऽ? नहि, मम्मी चाय पीबै एना कऽ कऽ। पता छौ केना करे? एतनी पीबै है ताकि पाकि नहि जाय। हाँ। हाँ। तैं अहूँ कपेमे लेलियै दूध? हाँ। पप्पाजी केना पीबै छथिन? पप्पाजी? हाँ? पप्पाजी तऽ बहुत जल्दी पीबै। आ बाबाजी? बाबाजी, बाबाजी तऽ एकदम बहुते धीरे चखै छथिन। हाँ। अहाँ केना, अहाँ चाय नहि पीबै छियै? हम चाय, बच्चा सबके चाय पीनाइ मना छै। दीदी, अहूँ तऽ चाय नहि पीबै छी ने? हाँ, चाय पीनाइ गन्दा बात ने। हाँ। तऽ अहाँ दूधो पीबै छियै? हाँ। लेकिन अहाँके दूधो पीबऽ लए तऽ डॉक्टर मना केने रहथि। ओहो दीदी, हमरा मोन भऽ गेल कनि पीबऽके, तैं मम्मी कमे कमे कॉफीमे देलक। अच्छा, से बात छै। आइ तऽ ओतऽ तक भरि कऽ देलक। हाँ। अच्छा, पीबू अहाँ दूध। ठीक छै। अहूँ सब चाय नहि पीब, खाली दूध पी। दूधो कमे कमे कऽ पी, बेसी नहि पी।